चटनीमे नून बेसी धऽ देलकैए आ देखै ने खाय बेरमे दऽ देलकैए सिंघाड़ा खाय लए महकै छै बसिया तसिया लौलाया तऽ काल्हि उबरल तुबरल धऽ देलकैए खाय लए चूना लगा कऽ खाय पड़तै भूख लगल छै की करबै अरे बौआ टुक टुक बौआ कतऽ चलि गेलैया कथी कहै छै दादा हो अच्छा कहलियौ मतार कतऽ गेलौ था नहीं हो मतार के कही प्याज त्याज काटि के लौते कनी हमरा नहीं है तो मैं चुंगी चुंगी खेला लिया चंगी खेला ले जो ना कही ना मतार के हमरा नहीं है तो अच्छा लेने है तू काटल तो हम नहीं कहब हमरा कथी चुंगी खेला ले जाइ छी हमरा पानि लाबै तऽ एक लोटा हमरा नहीं है तो भाग एक नहीं है तो नहीं भाग नहीं झट सब अटेरी भागल है सब अटेरी के जन्मल है सब दिमाग खराब गन्हाइ जे छै हेलो कतऽ गेलैया कनिया कनिया छै हाँ बाबू आ एतऽ आबऽ तऽ कनि की कहै छियै बाजा सामने बाबा ने की कहू ने यहाँ खा के हम रहबै आइ तऽ नहि खेबै तऽ कथी खेबै कनि खाना ताना पका के चूड़ा तूड़ा भूजि के देत हँ कनि नहि हेतै सोहारी तोहारी पका के जे छै घर में जाके ऊपर से ले खा लियो आ के जन नहि छै हम लाबि लाबि के देब खाइ लए हम जाइ छी अपन खेत काम करे लए बजै छै केना जा प्याज काटि के लाबऽ गा हमरा नहि यऽ लुरि तुर प्याज काटे लए नहि काटै छियै हम लुरि तुरि बजै छै चंचल मारैत रहै छै सब दिन एकरे सेवा में लागल रहिए बुढ़वा के कामे नहि भेटै छै एकरे टा काम और होइत रह दऽ देबै तऽ देह हाथ घटि जेता घून लागि जेता देहमे हे मुँह सम्हारि के बात करथिन कनी कह मुँह देलियै सम्हार अपन मुँह सम्हार हमर सम्हारले छै मुँह बात जे करै आमन लागै सएह बजै छथिन यहाँ खेबै बसिया धऽ देलकैया पेट झड़तै तऽ दबाइयो नहि कऽ देतै बुढ़िया जागै कोइ तऽ नहि टेरलकै बुढ़िया करतै कि केना गै रूप सुनरी ई भरि दिन बौआइत रहै छै रूप देखबैत रहै छै सबके कथी लए गदा करै छै एते बसिया खाय लए देलकौ बना देलको बजै छै केना भन्ने छै पेट नहि झड़तै झड़तौ तऽ हम की करबै झड़ा फिर आबिया चारि दे जहाँ सहा बजैत रहैया लाजो शरम नहि छै रोटी सोहारी पका जोता जोता हमरा ओते रोग नहि छै सामान आब हमहूँ बूढ़ भेलियै हम नहि कर सकै छियै हम जो नहि कऽ के देबही तऽ ना कथी लए हमरा आब गट्टा दुखाइया ई सब दुखाइया नहि हम रोटी मर दऽ सकै छियै चिका रोटी पका के आ देबै नीक नीक चीज कोचे बेरमे तऽ नहि दुखाइत रहै छौ आ तू नहि कोचै छह बौआ ला तऽ टांग हाथ नहि दुखाइ छौ जाइत रहै छै रूप देखबै ला भरि गाम बैठल रहै छै ई ला खाय ला ऊ ला खाय ला सबके दिख लगा दै छै हमरा पुतोह नहि हेतै हम नहि सकबै आब हम जाइ छी बकरी पशु सबटा छोड़ि कऽ एलियै गदा करैत रहै छै कोना छा गे कोना छा गे बुढ़िया गदा करै छै हमरो दिमागके चाटि कऽ खा गेलियै नहि हेतै हमर सब जो मर जो जो दिमाग खराब कर अरे बौआ छिड़ाओ रामलाल एकरा आब जब हमरा आब की करू भूखले छोड़ देबे रौ बौआ रे कथी सुनै हे, छै बजी जे। कते कसि के बजै छै कते कसि के लव लवकार आ बूढ़ बोकार हरदम सबके लिलिए न रे कथी कहै छौ प्याज काटि के लाबै ने कनि प्याज काटि कऽ रहबो करते घर में तब प्याज काटि कऽ आनतै की प्याज काटि कऽ जे छै चुपचाप खेल ले जा ना अपन काम करे ना हम मांगै छौ तखन नहि रहै छौ कुछो नहि जे हम मांगै छौ सठि गाल रहैत रहै छौ हमरा लए घरमे नहि आ ई लौने छलै कोचे ले अपना बसिया भऽ गेलै तऽ कहलकै जे बुढ़बा के दऽ दै छै काम धंधा बसिया कोनो ना खाय ला 22 पसेरी ई ला ऊ ला काम धंधा कोनो ने बढ़ा चढ़ा के बजैत रहैया तेना खेला खेला चुपचाप खेला जा यहाँ खेबै हम तऽ कथी खेबा रसगुल्ला पेड़ा तोरा हम कहै छियै रसगुल्ला पेड़ा देला रोटी सोहारी कभी पका देला तऽ नहि हेतै भूख लागल यऽ कतऽ गेल छलियै बड़ी अखनी हेतै रोटी सोहारी अखनी नाश्ता में नाश्ता आज नाश्ता खाय ना नाश्ता के बेर छै कि खाना के बेर छै हम ई खाइ छियै ई पेट झड़े वाला दवाई खेबै हम पेट झड़ा मर जाना जल्दी छुट्टी छूट जेतै दिमाग खराब करैत रहे सब ओहने अटेरी भऽ गेलैया सब अटेरी भऽ गेलै। की करबै आब हे भगवान, पैसो सठि गेलै, एको रुपैआ नहि छै जेबी तेबीमे। की करबै, खा लै छी आब। बड़ा अथी करैत रहैया, तब हम मन खट्टा भऽ जाइत रहैया हमर चूना लगा के ई सब देखै छी हर हर खट खट हरदम। हेरो चूसा, चूसा लाल छा रौ। की भेलो बाबू? की भेला बाबू, हरदम बौआइते रह ना। अखन तऽ एबे केलियो कॉलेज से, बौआइ छै केना के? यहाँ खेबै हम यहाँ। केहन चिकन तऽ समोसा देलक भैया, लड़के देलक। सुंघी न, सुंघी पहिले। हे, सुंघे वाला चीज के खेवा जे खेवा। बसिया देने छै। आ की करते, भैया के गेल हेतै बाजार, आबै में लेट भए गेलै तऽ अखनियो देलक। ओ तऽ ओहो लाबि कऽ देलक, हमरा पता तऽ ओहो नहि लाबि कऽ देल हेतै। तऽ बूढ़ पुरानी खेबै हम। ए, तऽ ई नहि खेबह तऽ कथी खेबह? भैया के कपार खेबह तू? हैं, दिमाग खराब कनि। जाइ छियै, हमरा क्रिकेट खेलाय लगै छै, जाइ छियै हम क्रिकेट खेलै लए। जो जो खेलिए, जो टीकासन पर जो खेलिए। जेबै नहि तऽ की करबै? भैया तऽ तोरा जे तू ओ के देखऽ तऽ समोसा ले देलक, ओहि समोसा मे खा ने, खा ने, सड़ल छै, खा ने, गन्हाइ छै, खो ने। केना के रहै छै? हैं, भैया के कहै छै तोही जे एके दिना भेलै तऽ की भेलै, 5-5 दिन के लोग समोसा खाइ छै। गेलहा कहियो? हम सब कहियो नहि खेलियै 55 दिन के, नहि तोरा सबके खियोलियै से। बूढ़ मे एना करै छै हमरा तू। ए, खेबा तऽ खा ले, हम जाइ छियै, बुझल ने? तू बड़ हल्ला करै छ तब, भैया कहैत रहै छै हरदम। ठीक छै, छोट मे तू सब बजै छलै, एते किलोल करै छलै, से हमरा हल्ले नहि लगै छलै। आइ तोरा सबके हम एक बात बोलि दै छियै, एक शब्द बोलै छियै, हल्ला करै छियै। तोरा हल्ला लागै छौ ने? जो। ए, जो। लिख कऽ राखना छौ गा। तोरा हमर बोली फूटल नहि कहै छौ। क्या क्या करैत रह। दिमाग खराब भऽ गेलैया। इहो काल के खुनते बजेला होइ छै इएह घड़ी मे, खाइए घड़ी मे। केकर फोन एलै? बन्द भऽ गेलै। फेरो फोन करतै। खा दे, खा नहि दै छै इहो फोन, मन होइ छै उठा कऽ पटकि दी। अरे, बैंक मैनेजर साहेबके छै, बैंक से फोन केलकै। कैला फोन केलकै? हँ, हेलो, हँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। हँ हँ, की की की? हँ, हमर पेंसिल एलै कहिया? आइए। देख देख, हम बिसरि गेल छली। घरमे शान्ति रह देतै तब ने। हँ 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 सर, हाँ, बैंक मैनेजर साहब, हाँ हाँ। कते? 25,000? आ हाँ। बाबू। हाँ हाँ, ठीक छै सर, आइए, अखने हम लेने आबै छी, लऽ के आबै छी। हम चलि एलहुँ अखने। बाबू। हाँ हाँ, पेंसिल एलैया। बाबू, सुनथिन ने, कनि अथी बना दिया, रोटी बना दै छी गहूँमके, आलू भुजिया बना दै छी आ चायो बना छी। बैंक जाइ छी तऽ भुखले थोड़ी जेबै। हमरा लए? हाँ बाबू, बना दै छी। अच्छा, तू बना हम बना देबह? दै छी, तुरंत एतै रहो, खा के तब चलि जायब। कहै छला हमरा फुर्सते नहि छै, कते बुढ़वा के आगू पाछू करियै, से कहै छला। एना पहिने सुन ना। करियै बाबू। हटा। बैंक जब तू? कथी ला हो? थाकबह ने, तेल लगा के हम पेंसिल। सुड़ैर देबह हम। पेंसिल छूटते आय, पेंसिल। बाबू, एकटा हमरा साड़ी कीन दे बाबू। चुप रह तू। दादा हो, एगो बैट हमरा नहि कीन देबा? कनपट्टी है सोच करबो हम बैट नहि किनबा। 25,000 रुपया उठता, दुनू आदमी हमरा ठोका बना दिअ, छुछे छै। हाँ, ढोंगा पत्थर बान्हि देबो तोरा, बना दे छौ। सुड़ैर देबह। मुँह बड़ चिकन छौ। हमरा बैट कीन दियौ। हाँ, पानि मांगलियो तऽ बैट तखन ध्यान कतऽ गेल छलै? पानि मांगि तऽ कहलियै बुढ़वा। बाबू, कतऽ बैंक जाइ छौ? हाँ। बढ़िया बंडी छै हमर वाला, से पिन लिया। कुर्ता में नील दए देना छै आ धोती में नील दए देना छै, से लगा के दियौ। कैला ई पहिने छै? ए, तोहर ई खाना बना देबै होइ खाली छौ। बढ़िया से। जाइ छी, रोटी आलू भुजिया पका हेलो। दै छी। बाबू हौ। अरे, चुप है तू। सुनो ना। कहै छले तू से जाइ छै काम मे, तोरे आगू पाछू करिया, हमरा काम नहि छै, तोरा जकाँ बौनी पकड़ने छै, से कहै छली हमरा पर तू सिख पढ़बै लए अच्छा ले। भेलै, ठीके छै। बाबू। हाँ। सुनो ना, हम चलि एलियै, नहि गेलियै खेलै लए। कथी लए नहि गेला? हम कहने छलियौ नहि जाइ लए? तऽ तू कहला ने जे हमरा सेवा सत्कार करिया। तखन कहलियौ रौ। आइ हटिया छी, पैसा दे ने। ए! बुआरी माछ ने ने हौ, बाबू, बुआरी माछ चला, हमहूँ जेबो तोरा। नहि खाइ छी हम बुहारी तुहार। तू कहै छले क्रिकेट खेले जाइ छी, जो ने मर। घुरि गेलियै, हम कहलियै हमरा बाबू के बुआरी माछ नहि ए! लगै छै। नहि करै धिया जा पुता साला। एते खुशी में छै, दौड़लै एक रत्ती धिया पुता के भरोस दऽ ने ये नाना नहि ये। दै छी आब जखन हमरा तऽ एकटा ठोका नाना ये दुनू हाथ छुच्छे छै चानी के। मुँह ठोकि देबौ ठोका लके तोरा हम ठोका बाबू हे, बुआरी माछ ने ने आइ काल्हि जाड़ा मे हाँ। बड नीक लगै छै। हेतै हेतै अपने कोचिया कहै छलै जाइ छी हम कहलियौ कनि पानि लाबै अथी प्याज काटि के लाबै तऽ जाइ छी कहली से हम क्रिकेट खेलऽ जाइ छी। हम घुरि गेलियै, कहलियै जाइ छियै बाबू लए हटिया छियै ने। नहि चाही माछ ताछ नहि लेबा हम। सुनऽ। तू अपने चुसिया जो माछ बाबू। ताछ काट। आ ई छौड़ा हेलो हाँ। तोरा कहलियौ कनि पानि लाबै ला तऽ तोरा कहने चुंगी चुंगी खेलै छै नहि छूट बाबा गेलैया। बिसरि गेलियै पानि दै लए। अच्छा बिसरि गेलै ने ठीक छै। घुरि के जइलियै कहलियै बाबा के पानि देबै। आहा देखा देखा क देखा ए कनि एकरा जे कहलियै तोरा कहलियै कनि प्याज काट के लाबे पानि लाबे सोहारी पकवा भूख लागल या। आब पका दै छी बाबू सोहारी तुरंत नहि नहि तब तोरा थोरंगा कहानी उजरि जैती चूना लगा कऽ आ पकबै लए जाइ छै। अच्छा ठीक छै नहि कोनो बात। हाँ तू छ राम सुनैर रूप सुनैर रूप सुनैर। अच्छा तू कहिया काम कऽ देला हम आ हमर तू आइ के हीरोइन छ तू तऽ जमाना से वएह बेर हीरोइन पनी कऽ एला हमर काम तू कहिया कऽ देबा। अखन आबै छ मालिश कर जो हीरोइन में लील देबा कुर्ता में लील देबा। अच्छा अपने मुंह में लील लगा ले हीरोइन पनी करैत रह रूप सुनर सुनर रूप देखबैत रह भोइ टोल बुझली कि नहीं हमरा अथी करऽ पड़तै। हमो बाबू के बड़ू सेवा करे छै की बाबू? आ तू है छ रामलाल तोरे नाम छौ रामलाल आ बड़ा का बड़का कहने करे छ कमाल बुझले कि नहीं। बकले रहा कहीं के कहलियो कनी एगो कहल कर तऽ धर धरा के लगलै ये धध कर लगलो कहानी हम कहानी बड़ हरान करै छियै। आइ बुझि गेलियै आइ बुझि गेलियै ई बात कि बाबू ने बड़का कथी कहै छै भैया ने बड़का बाबू नहीं नहीं बाबू ने बड़का भैया सबसे बड़का रुपया बुझि गेलियै। तोरा सबके देखा देबो और पेंसिल आबै छै आइ आइ 25,000 बाबू ने भैया सबसे बड़ा है रुपया। हाँ बाबू ने भैया सबसे बड़का रुपया जाइ छी हम आइ ओहिमे से 5,000 के एगो नौकर राखबै सब टहल टिपोरी करता तोरा सबके लुलुएबो हम नीक से लुलुएबो। हे बाबू नहीं हमरे 5,000 दे दिया हमनी के दो। भूख लगे अपने जा खोचा को हमरो बाबू हो और सुनो हो और सुनो न बाबू हो हम जाइ छी और सुनो न हो बाबू हो सुना सुना करैत रह। ओ दादा रामलाल अरे बाबू के सेवा करने रही थी सब लुलुआ लेली आ सेवा करने रही थी तो उ पैसा तो अपने परिवार में नहीं थिए ओकर चित मन दुखा गेलै। नौकर राखबै 5,000 में आब ओकरे दे से देखियो हमहू रोटी जे बुढ़वा के मांगल के बना देती है रोटी भुजिया सोहारी आइ हमरा जे पानि मांगल के हम दऽ देलियै तऽ हमरो हमरो जे मांगल पानि धऽ जाइ छी ना कमती में तोरा पानि देना चाही ना। पापा लोकर बनाल के जल्दी रामलाल हम तऽ ओकर छलियै ना बुढ़िया हमरो जे कॉल के बोले बकरी हमर चरै छै चौरी में। हम तऽ कॉलेज से आइए केलिए हम क्या निकलिए सब काम चौपट भए गेल सब बुढ़वा के 25,000 आ बुढ़वा के सब चौपट के राखते लागै साला बुढ़वा के आत्मा पीड़ा गेलै। ठीके कहली माँ तू एहन के कहलियै ने कनी एको रत्ती भरो दे नहि देलकै आत्मे पीड़ा गेलै खाइत कला कोइ नहि किछो देलकै हमहूँ नहि देलियै। मन से उखड़ि गेलै सबके ने सबके ओकरा मन से चलि गेल आब कोन। नमस्कार हम छी सुमित जायसवाल अपने ही सबके चर्चित आ प्रिय कलाकार रामलाल के बाबू हेरो दाबै घुरियाइत रहै छै खाली पछुआरे में रहै छै मुँह देखाबै कनि एना के सिद्ध करे। हाँ दाढ़ी मोछ छिलौल राना खैनी खेना छियै खैनी खाइत रहैया। आ ई बेटा छै हमर आ हमर ई जेठ बेटा छै ने ताहि दुआरे जेठ के नाम लेल जाइ छै। हेरो फेकना फेकनो छै हमर बेटा 3टा बेटा छै। हाँ मुस्टंडे भेल जाइ छै दिने दिन। ई छै हमर छोट बेटा एकरो से जेठ बेटा एगो छै। हेरो चूसालाल एतऽ आबै बीच में आबै बापे पर गेल छै ई चूनालाल चूना लगा के हमर बेटा सब तीनू भाय चश्मा लगौने छै ताहि दुआरे कहलहुँ से बापे पर गेल छै ई छौड़ा। ले बाप के नाम की छौ? चूनालाल। तोहर बाप के नाम की छौ? कहे वाला छै चूना लगा के चूनालाल। हाँ देख हम कहलियै ने ओरिजिनल बेटा कारी तोहर नाम की छौ? हमर फेकना। आ तोहर बाप के? तू तऽ छेबे करक हैया। नाम कहै ना। तू तऽ छेबे करक न हो, भऽ तऽ गेलै। ओए अच्छा। चूसालाल के बाबू मति चुनालाल। अच्छा कहि देलकै, सब बुझि गेलै या, तोरा नहि बुझाबऽ पड़तै, बुझले ने? हाँ। अच्छा तऽ केहन लगैए अपने सबके ई वीडियो? लाइक करू, शेयर करू आ कमेंट करू। धन्यवाद। धन्यवाद। और सब्सक्राइबो करू। सब्सक्राइब करबे करतै, कहऽ नहि पड़तै, अपने बुधियार दर्शक वृंद सब छै हेता। हाँ दर्शक वृंद सब नमस्कार, हम छी ऑल फैमिली के साथ बाबू चुनालाल, ढा फेकनालाल आ चूसालाल के देखते छी, हम छी सिंगल रामलाल। नमस्कार। रे तू अपन कहाँ कहली जे नहि कोइ करे कमाली करे रामलाल, आ जे नहि होइ छै रामलाल भूते ई करै छै चुनालाल चुना लगा कऽ। बेस तऽ धन्यवाद।